दुहरा पे ठाढ़ बहिनी पतिया निहारै छै, एहि बाट औतिन भैया मोर हो। रचि रचि बहिनी चौका लिखाइया, रचि रचि बहिनी चौका लिखाइया, अही दनयती भैया मोर हे बहिना, अही दनयती भैया मोर। नमस्कार, सादर प्रणाम। भरदुतिया पावन के शुभ अवसर पर संपूर्ण दर्शक भगवान, संपूर्ण भाई बहिन सबके भरदुतिया मिथिला पावन के बड़ा चर्चित पावन छी। भाई बहिन के अटूट संबंध, अटूट प्यार के एकटा प्रतीक छी। तैं एहि भरदुतिया पावन के शुभ अवसर पर संपूर्ण भाई बहिन सबके हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। सदैव अपने सब भाई बहिन के प्यार अटूट रहे, अजर रहे, अमर रहे, यह शुभकामना व्यक्त करऽ चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।